कि आइ हम ओहि मंच पर एलहुँ है जाहि मंच से राधे भाई के सांस्कृतिक कार्यक्रम के मुंबई में शुरुआत भेल रहे। 2014 ओ दिन हम कहियो नहीं बिसरि सकै छी। पहिल बेर संस्कार मिथिला फाउंडेशन के आमंत्रण पर मुंबई अयबाक अवसर भेटल छल और जे स्नेह, जे प्रेम, जे प्यार अहाँ सब देलहुँ एखन धरि ओहि स्नेहके गाँठ नहि खोललियै यऽ, कियाकि अहाँ सब ततेक प्रेमके एकटा बंधनमे बान्हि देने छियै जे ओ गाँठ कहियो खुजऽवला नहि छै। हम चाहब हम किछु बाजी ताहिसँ पहिने एक बेर संस्कार मिथिला फाउंडेशनके लेल जोरसँ थपड़ी सब गोटे मिलकऽ बजाबी। एतऽ जतेक लोकनि उपस्थित छी और हम विशेष रूपसँ आभार प्रकट करै छी भगवान भाईजीके, जिनकर स्नेह विगत 9 बरससँ भेटैत आबि रहल है। 2010 एकटा समय रहे जखन हम मुंबई आयल रही पहिला बेर, तऽ कतौ हमरा रहऽके ठेकाना नहि छल। जखन हम महुआ चैनल पर लाफ्टर एक्सप्रेस में ऑडिशन एतऽ कंप्लीट कऽ कऽ रहल रही और आइ भगवान के कृपासँ एहन छै दिन जे मुंबई में या एक एक साँझ खेबै तऽ साल गुजरि जेतै, दिल्ली जाइके जरूरत नहीं पड़तै। ई मिथिलावासी के मात्र आशीर्वाद और दुलार प्रेम छै। एक बेर जोर से मिथिला धाम के लेल थपड़ी बजबाक चाही। और तैं हम कहै छियै कि हमर मिथिला जन जन पावन विश्वक भाग्य विधाता, हमर मिथिला जन जन पावन विश्वक भाग्य विधाता, शास्त्र पुराण उठा कऽ देखू पथ प्रेरक निर्माता, जय हो मिथिला भाग्य विधाता, जय हो मिथिला भाग्य विधाता। हमर मिथिला केहन कि उत्तर में गिरिराज हिमालय, दक्षिण पावन गंगा, उत्तर में गिरिराज हिमालय, दक्षिण पावन गंगा, पूर्व पुरनिया, पश्चिम बेतिया, हृदय बीच दरभंगा, जपै छी हर हर गंगा, करी ने मारि आ दंगा। ओतबे नहि, जट जटिन संग लोरी गाबी ओ सलहेसक गाथा, जट जटिन संग लोरी गाबी ओ सलहेसक गाथा, मंगलदायक मिथिला हमर पथ प्रेरक निर्माता, जय हो मिथिला भाग्य विधाता, जय हो मिथिला भाग्य विधाता। एक बेर मिथिला धाम और मैथिली भाषा के लेल जोर से सब गोटे मिलकर थपड़ी बजाबी। और आब दुनू हाथ अपन अपन ठाढ़ कहबै, सब गोटे करियो दुनू हाथ, जिनका जिनका माँ सरस्वती दुनू हाथ देने छनि सुरक्षित ठाढ़ करबै, अपना आप के सरेंडर करी और हमरा संग कहबै, कहियो सरस्वती माता की, माँ शारदा की, वीणा वादिनी की, हंस वाहिनी की जय हो। चली आजुक कार्यक्रम के आगाज करी। मंच पर दिल्ली से चल के आयल फनकार लोकनि, जिनका अपने लोकनि न्यूज चैनल और कतेक लाइव चैनल के माध्यम से हिनका सबके सुनैत हैब, देखैत हैब। हम बीचे से शुरू करै छी। हाँ, अबला बेचारा तबला लऽ कऽ बैसल छथि और अबला के मतलब होइ छै, अबला ओना खास कऽ कऽ नारी के लेल प्रयोग कयल जाइ छै और बाकी बिल्कुल हकीकत छै। अबला के मतलब होइ छै अब ला, अब ला। आ जखन ओ सबला भऽ जाइ छथिन तकरा बाद कहै छथिन सबला। तऽ अबला आइ हमरा मंच पर में इहो कहै छथिन अबला। अबला मतलब सुरला, मैं ताल से संगत करूंगा। और आइ हमर हीरा भाई तबला पर संगत कर रहल छथि। एक बेर हीरा झा जी के लेल जोर से थपड़ी बजाकर सब गोटे स्वागत करी। और हुनका बगल में एकटा सुंदर सन चेहरा, सुंदर सन चेहरा, ओना सुंदरता में लागै छै जेना कोनो नीक फार्म हाउस में बेसी घास जनमि गेल होय। हिनका देखला के बाद तही टाइप के मन में फीलिंग अबै छै। भगवान एतेक सुंदर मुँह कान बनेने छथिन, ताहिमे देखियौ कते घास फूस जनमल छै। और हीरा भाई के सहोदर छोट भैयारी शशि, जिनका हम सब कीर्तु के नाम से जनै छियै, एक बेर अहू बौआ के लेल जोर से थपड़ी बजा दियौ। और हाँ, ई साज देखल जाओ, माँ सरस्वती के हाथ में तार साज वीणा छनि और कहल गेलैया कि जाहि मंच पर तार साज बजै छै ओ मंच अनायास पवित्र भऽ जाइ छै। और आइ एहि मंच पर बिल्लू जी उर्फ अभिजीत जी, ई बिल्लू किया लगेने छै, ऐसे नीक पिल्लू लगेबतू। हाँ, लोक साइड कऽ देत निकालि कऽ। पिल्लू जी अभिजीत भाई व्यंजो पर संगत कऽ रहल छथि। बहुत बहुत अपनों के स्वागत। अपने तऽ प्योर बुझा रहल है जेना कि ब्लैक कमांडो के ड्रेस में छी। ई ढोलक पर में छथि, नाम की भेल? आ सतेंद्र सिंह, वाह, विधायक ने ना, दिल्ली में विधायको छै। और भाई सतेंद्र सिंह जी ढोलक पर संगत कर रहल छथि, एक बेर हिनको थोपरिया दियौन जोर से, हिनका नहीं, हिनका लेल। और तकरा बाद जखन दिल्ली में अतिक्रमण हटायल जाइत रहे तऽ सबसे पहिला वज्र खसलै ड्रम प्लेयर पर। ड्रम वादक जे बैसै छलै तऽ ओ अहाँके 2-4 धूर जमीन लऽ कऽ बैसै छलै। ई आयोजक के बहुत दिक्कत होइ छलै, ड्रम वादक के लेल स्पेशल प्लेस तैयार करऽ पड़ै छलै। लेकिन एहन टेक्नोलॉजी डेवलप भेलै जे ओ जे 4-5 धूर जमीन कब्जा होइ छलै, ओहि धूर के कब्जा के हटा के गज में आनल गेलै और ओहि गज में एकरा इलेक्ट्रॉनिक्स पैड कहल गेलै, ऑक्टा पैड कहल गेलै। और एहि पैड के बजनहार भाई अपने के नाम कुश जी, और बूढ़े हो रहे हैं आप, कुश पांडे जी। और देखियो चिन्हबो नहीं केलिए, एहि मुँह के संगे काज करऽ के अवसरो भेटल है, लेकिन आई कुश भाई के नहीं चिन्हलिए। कोई बात नहीं, समय गतिशील है, परिवर्तनशील है, होते रहता है, सभी बदलते हैं। एक बार हम चाहब जे हमर पांचों फनकार के लेल जोर से सब गोटे मिलकर थपड़ी बजा दियो। और हमर आवाज जे अपने लोकनि के कान धरि पहुंच रहल है, एहि साउंड सर्विस के लेल सेहो बहुत बहुत धन्यवाद दै छियनि भाई के, एतेक नीक साउंड बना कऽ रखने छथि। चली आजुक कार्यक्रम के शुभारंभ करी। और हम ही कहै छियै कि हम मैथिल मिथिला के वासी, पाग हमर पहचान। हम मैथिल मिथिला के वासी, पाग हमर पहचान। सिया धिया छथि जाई धरती पर पहुँच छै श्री राम, ओहि धरती के हमहूँ बालक करी मिथिला के गुणगान। प्रबुद्ध श्रोता दर्शक गण के भाई राधे के प्रणाम, भाई राधे के प्रणाम, भाई राधे के प्रणाम। आओ एतऽ से अपना कार्यक्रम के शुभारंभ करी, श्री गणेश करी। और अपन संस्कार रहल है कि कोनो शुभ काज के शुभारंभ करै छी तऽ पहिने अपना घर के कुलदेवी के नोतै छी, अपना घर के गोसाउन के आह्वान करै छी। आइ एहि मंच के माध्यम से अभिनव जयदेव कवि कोकिल चूड़ामणि बाबा विद्यापति रचित सुंदर सन भैरवी वंदना, जय जय भैरवी असुर भयावनि पशुपति भामिन माया। और एहि भैरवी वंदना के संग मंच पर सबसे पहिल प्रस्तुति के लेल आमंत्रित करा जा रहल छी। ओहि आवाज के लोग दिल्ली बम्बई अबैया तो तेरे को मेरे को बाजऽ लगैया, लेकिन जे बच्चा दिल्ली के धरती पर जन्म लेलकै, दिल्ली के कॉन्वेंट में पढ़लकै, लेकिन अपन पारिवारिक एहन संस्कार कि कोनो आन भाषा के सेवा नहीं दऽ, मात्र और मात्र मैथिली के सेवा दऽ रहल। और हम कहै छियै मैथिली मंचक शेरनी, मैथिली मंचक तूफान, हमर मिथिला के आन बान और शान, फीमेल रॉक स्टार सुश्री जूली झा के लेल एक बेर जोर से थपड़ी बजबा के चाही। आओ जूली से आग्रह अपने मंच पर आबी और जे हमर श्रोता लोकनि इंतजार में छथि हुनकर इंतजार खत्म करी। Hello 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 repeat कनी कम करो। हेलो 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 जूली अकेली है, आप तो इसके पूरे खानदान को लगा दिए, ये ध्यान रखिए। इसको भी थोड़ा भैया बढ़ा के रखिए, तो घट जाता है जब रिदम बजते हैं तो। हाँ hello please. Hello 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 check hello hello. Monitor जरा बढ़ा दीजिए इनका। Hello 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 check hello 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 hello. सबसे पहिने माँ जगत जननी जगदम्बा के चरण कमल में बंदन अर्पित करे माँ सरस्वती के चरण कमल में नमन बंदन अर्पित करे एत उपस्थित समस्त श्रोतागण के हम जुली झा गोर लगे छी, नमस्कार करे छी, हार्दिक स्वागत हार्दिक अभिनंदन करे छी। आई बड़ा ही सौभाग्यक दिन हमरा लेल जे आई फेरसँ संस्कार मिथिला फाउंडेशन द्वारा आयोजित सरस्वती पूजा में एतेक सुंदर आयोजन में हमरा फेरसँ आमंत्रित कयल गेल, ताहि के लेल संस्कार मिथिला फाउंडेशन के एक एक सदस्यगण संगे आदरणीय भगवान जी और श्यामानंद जी संगे सब सदस्यगण के हृदय से आभार व्यक्त करे छी। बहुत नीक लागि रहल है तो फेर से आबि कऽ जते गोटा बैसल छी एक बेर चाहब भगवती के नाम पर एक बेर दुनू हाथ ऊपर उठा दियौ सब गोटे, जिनका देने छथि सएटा उठेबै, जे नहीं उठाए बुझब जिनका नहीं देने छथि। प्रेम से बाजू जगत जननी जगदम्बा की। आओ सबसे पहले शुरुआत करी भैरवी वंदना सौ और तकर बाद जना जय आदेश।